वाला। नैहर में जाके बैस गेल। 5 कहलक 5 दिन लेल जा रहल छी नैहर। हमर माय बाप के जे तबियत खराब भेल, हम कहलियै चलि जो कोनो बात नहि। 20-20 दिन जाके 20-20 दिन नहि मारै छै, नहि मारै छै, कहै छै की मारियै, नहि कनिया ये हमर। कि दर्द नहीं होइए हर हाथ गेल रहिए में। हाँ 4 दिन 5 दिन के लेल गेल रहिए तऽ 20 दिन हो तऽ कोन बड़का पहाड़ टूट गेलै। अरे गे, कनिको लाज नहि भेलो गे? कथी के लाज लाज नहि रहो? होइ छौ? नैहर गेल रहिए, माय के मोन खराब छल तऽ करितो नहि रहितियै नहि। अच्छा, तू है छी एकटा हुनकर बेटा, बेटा पुतहु नहि छै? तऽ बेटा पुतहु नहि कऽ दै छै तऽ हमहूँ बेटी छियै तऽ हमहूँ नहि कऽ देबै, सब एके रंग भऽ जेतै। अच्छा, तोरा ज्यादा तू अपना आपके ज्यादा अपना आपके अथी नहि करै छी, तू बाजै नहि छी तू। तऽ हम अहाँके मायके तऽ हम नहि दुख दै छी, नहि तकलीफ दै छी, कऽ दै छी ने सब चीज। अच्छा, हाँ? 20 दिन से जे ओतऽ जे छलिह, हमर माय बाप बुढ़ापा में जे एहन खाना बनाबै छै, तोरा शोभा दे देलकौ आ? देलकौ आ शोभा? कनि बनाइए लेलखिन तऽ की भेलै? एखन तऽ ई नहि भऽ गेलै जे बहुत बनाइए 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 लेलकै हैं? अही ले विवाह केलको तोरा से हम हैं? हमर माय बाप खाना बनेतै गे? हमर माय बाप खाना बनेतै? किया बनेतै नहि खाना? हम नहि। नहि बनेतै, नहि बजे हम बनाबै छलखिन। तू नैहर में जाके जे छै बैस रहबी, अपना माय बाप के सेवा करबी हैं? माय बाप के सेवा करबी। चल चल चल, तोरा नहि बाजै छियौ, नहि किछु कहै छियौ, तकर बाद घर पहुँचला के बाद में तोरा नैहर माँ बाप के गेलियै, फोन कोनो करै छियौ। बड़का कलंक नहि कऽ देलियै। मेहमान जी आबि गेलथि, मेहमान जी आबू आबि आबू गेलै। लिअ चाय पानी, चाय पानी में थूक फेंकी हम। के नहि जाइ हाँ? छै नैहर? अहाँके बहिन नहि अबैया? हाँ, नैहर पूरा दुनिया में देखियौ तऽ के नहि जाइ छै नैहर? लोक 2 दिन लेल जाइ छै, 10 दिन रहि कऽ आबै छै। आगे, तऽ जो ने हम बना केलहुँ तोरा नैहर गेल, ओहिके बाद तोरा फोन करियो 2-4 दिन तऽ तू फोन जे छै बंद कऽ लेलक मौगी। लाइट नहि आबै छलै 4 दिन से घरमे। लाइट नहि गोर अबै लागै छलियै, छलियै। लाइट नहि अबै छलियै हैं? लाइट नहि अबै छै तोरा, तोरा गाँवमे किछो नहि रहै छौ हैं? फोन नहि चलै, चार्ज लाइट नहि आबै छलै। 20-20 दिन तक, 20-20 दिन तक लाइट नहि अबै छै ने गे? 20 दिन हम नहि रहलियै तऽ पहाड़ टूटि गेलै। हाँ, अहीं बना लेत के खेनाइ तोरा पिनाइ? अपन घर द्वार याद नहि अबै छौ गे हैं? माय बाप बेटी के जे विवाह भऽ जाइ छै ने तऽ ओकर ससुराल ही सब किछु रहै छै, ओकर सैं जे ही सब किछु रहै छै, परमात्मा सब चीज रहै तऽ छै, हम बुझलिही? तऽ नहि कहलियै जे हमर सैं नहि यऽ कि हमर साउस ससुर नहि यऽ, हम सबके करै छियै। हाँ? हाँ, तऽ नैहर के लेकिन बिसरि ओहो माय जाही। हमरा जन्म देने छै तऽ केना बिसरि जाइयो माय बाप के? विवाह कऽ जा तक हमर माय बाप जिंदा छै ता तक हम नहि बिसरबै। जहिया तोहर हाथ हमरा हाथ में भेलै, माय बाप के बिसरि जाही, बुझलही? चल चल, मौगिया मौगिया नहि तन गे। अहाँ हमरा नहि अच्छा, एकर बात सासुर नैहर बताउ। सासुर सासुर हँसा के राखि देलहुँ, ठीक छै ने? तोहर जे दूटा जे बहिन जे छौ, ओ तऽ नहि अबै छौ कहियो? नहि आबै छै, सबके अपन अपन सोच होइ छै, हमहूँ ओकरे सब जकाँ भऽ जाय? नहि, तू नाम कमो, तू माय बाप के सेवा कर नाम और नहि घर वाला के कमाबै छै, झाड़ू लऽ कऽ झाड़े, घर वाला के झाड़ू लऽ कऽ झाड़े, माय बाप के सेवा कर, सेवा कर। नाम नहि कमाइ छियै, ठीक छै ने? माय बाप के सेवा केना पुण्य होइ छै। अहूँ के माय बाप के सेवा करै छी कि नहि करै छी? आ घर वाला के जे छै सेवा करबिही तऽ तोरा जे छै पाप लिखतौ, सएह ने? हम तऽ नहि कहै छियै पाप लिखते। हँ, एखन अहाँ तऽ अपनो देख सकै छियै, अपनो कऽ सकै छियै। 20 दिन कोनो बड़का अथी भऽ नहि गेलै। आ तोहर माय बाप जे छौ, तोहर माय बाप, तोहर माय बाप के हाथ छौ? नहि, नहि छौ हाथ गे? केहन अहाँ इंसान छी, पता नहि हम की भऽ गेल। हँ, अखन तऽ किछु नहि भेला मौगिया। एक तऽ हमर रौद खराब कऽ रहल है दिमाग, आ ऊपर से तोहर माय बाप, आ तेसर तू ई घर देबो तोहर ई। चल चल, नहि बाजै छी, नहि बाजै। कहाँ जाइ छी गे? चल रास्ता नापि कऽ चल। मौगी नहि तऽ आगे तोरा हमर याद नहि अबै छौ? कथी के याद आयत से कहू ने। और 20 दिन से हम अहुरिया काटि काटि सुतल छलहुँ गे। आ ई मौगिया जे छै, चल, चल। सबटा काज कऽ के गेल रहै, कोनो किछु नहि छलै। एक कनि माँ के छलनि कनि खाना बना लैतथिन, ताहि दुआरे। हँ, ओ की काज? कनि अहीं बना दैतियै, अहीं 20 नीक दिन के बेटा बर्तन रहियै। तू धो कऽ चलि गेल छलियै। एगो हम बर्तने धोइके लेल छियै, खाने बनबैके लेल छियै? तब तऽ हमरा हैत कि तू हमरा से प्रेम नहि करै छह ने। हम तऽ तोरा से बहुत प्रेम करै इएह छियौ। प्रेम छै जे हाथो सटका लऽ कऽ दतरि दियौ? हाँ, प्रेम छै? हम जानै छियै कि भगवान जानै छै कि मौगी तू नहि। चल चल, हम अपना माय के कहबै। नीक लागल ने? आब हमर पूरा नख कान कटल हमरा नैहर मे से सब थू थू करै छल। थू थू करै छै, थू थू। तू तऽ चाहै छै, तू तऽ चाहै छै जे हमर थू थू हुए। हमरा जे छै, हमर सासुरमे जे छै सब थू थू मारे, बुझलही? चल आब ई नहि हम होइए दू दिन बाजल हमरा नैहर मे रहि गेलहुँ ताहि दुआरे अहाँ हमरा एखन ई गति कऽ देलहुँ, ठीक छै ने? के धीरे चल, घर वाला, घर वाला के साथे साथे। हिनका जे छै प्यार में कखनो जाँत बान्हि देत, कखनो जे छै जाँत खोलि लेत, चलऽ लागत। एकटा सामान आनि दै लए आ से नहि आनि देलखिन आ घरमे नहि छै किछो, हमरा तऽ किछु नहि फुराइया। चल रास्ता नापते, रास्ता नापते चल। जाउ यौ, एना केना जाइ छियै यौ? कहै छियै रास्ता नापिते जाउ। केना जइए चाची, केना जइए बतबियौ अहाँ। की भेल ई? की कहै ई छै? हमर बकरी कनिया चरवाह जकाँ ई जे हाथमे ई लाठी लऽ कऽ आगाँ आगाँ एकेटा कनिया सबके बार बार पीछा चाची नहि बाजू। पीछा। आ एकटा बात हमरा आँय? कहू, एकटा हमर कनिया गेल छलै 5 दिन लेल नैहर। बुझलियै? आओर हमर कनिया 22 दिन पर एलियै, ओहो हम जखन गेलियै लाबऽ तखन एलियै। बताउ तऽ की करबै हम? हमर माय बाप जे छै एते बूढ़। एक बात कहू, के ने नैहर जाइ छै? लोक दू दू दिन लए जाइ छै, 10 दिन लागि जाइ छै। नैहर गेल छलियै तऽ 2 दिनके लेल मायके तबियत खराब भऽ गेलै तऽ हम रहि गेलियै। आब आओर बेटा बेटी नहि देखै छियै तऽ हमहूँ नहि देखियै? हँ, आ ई मनसा हमरा तखन ओतऽ हमर माय बाप लग हमरा बेइज्जत देखलियै चाची? टोल पड़ोस बोल बोल बोल। देखलियै? हम कनिया कहलियै, ई हमरा मनसा कहै छै। मनसा कहै छै ई हमरा, मनसा मनसा कहै छै हमरा। मनुख भेलै, एना केलकै हन मनुख से पहिले हम एकरा कनिया कहलियै, हमरा मनसा कहै छै। देखलियै? अरे कनिया कहलकै मनसा कहै छै तऽ समझा कऽ कहबै ने, लाठी लऽ कऽ मारि करै छियै सब बुझि जेतै। से पहिले कहू तऽ, नहि अमिल पीने छियै तऽ सबक सामने मे हमरा बेइज्जत केलक, बुझलखिन? तऽ ई ठीक काम भेलै से पहिले कहू ने। ई कहलकै जे 5 दिन लेल गेलै, हमरा कहलक से जा दिअ हमरा 5 दिन लेल। 22 दिन पहिले अहाँ की करबै? अहाँके बेटी पुतहु जायत तऽ की करबै? सुनू पहिले, अहूँ की कहै छै? एते दिन अकेला घरमे छियै, कोइ तऽ अछि नहि करैवला घरमे, से पहिले कहू। तऽ अहूँ एते दिन नहि ए, रहितहुँ, ए, किया नहि बुझलियै? छै? एक बात कहू। अहूँके कहि रहल छी जे ई जे अहाँ जे ओतऽ अछि जे फैसला रहै तऽ घर आनितहुँ, घरमे फैसला करतहुँ, आ ई रास्ता पेड़ा फैसला करै छी से नीक लगैया एक बात अहाँके? कहू, माय छै बाप छै, कम से कम ओ खानो नहि बना सकै छथिन हमर साउस? हँ, एतेक बूढ़ तऽ नहि भऽ गेलखिन आ ई मनसा कऽ के दैतै से ने? हँ, तऽ ई सुनू ने, कऽ कऽ दै ने तऽ तेनाहिते तकरा समझा बुझा कऽ कहितहुँ सबटा ने। तऽ गहूम कऽ आ के ई देल झगड़ा जइतै। लड़ाइ कऽ कऽ कोनो फायदा मिलै छै से देखू, पहिले कहू ने। नाक कान आँय? कटेलक नैहर तऽ लोक की कहने हेतै नैहरमे, की कहने आ सासुरके लोक, से की कहू कहने पहिले। हेतै? आँय? कहने हेतै हमरा पर थूकने हेतै अहाँ आओर बुझै एकरा पर जे छियै? छै ओकरा पर हँसने हेतै। सुनू पहिले, अहाँ जकर जेहन मर्द रहै छै तकर औरत तेहन काज करै छै। अहाँ बुझै छियै ओ किनका छथिन तऽ नहि रहितै, की करबै से कहू पहिले। आँय? मनसा आ ई जे घर जा अखन दै जे छै ई ने, घर लड़ाइ पर जा मारि कऽ करै तखन छी से नीक तखन लगैया? बतेबै। रास्ता तखन पेड़ा रास्ता से पेड़ा कहू ने किछो पहिले। नहि कहै की छै। करबी घर नैहरोमे पर जाके गे? नैहरोमे की लोक करबी? सुनने बाज ने। हेतै की कहने हैत? भरि रास्ता एनाहिते हमरा मारैत आयल। एना किया अहाँ हुड़का हुड़की करै की छी? कहै छै? मार घर जान पर जाके देखा। बतेतै हमरा? की बतेतै बताउ तऽ अहाँ। अरे घर पर तऽ बिख तामस छै, बजै छै तऽ चुपचाप घर जायब कि नहि? ई मारि एना से हुड़का हुड़की जेना ई बरद के नहि, गाय के नहि लोक रेवारैत रहै छै तेना करै एनाहिते छी। हमरा ओतऽ केलक सब नैहर मे, सबक सामने मे सब हमरा मुँहे देखै छल सब। कहू तऽ ई ठीक सब हम कहै छलियै कि हमर घर वाला बड़ नीक एकरा यऽ, बड़ नीक यऽ। सोचबाक चाही ने। एक ओहिके बाद बताउ तऽ चाची, अहूँ की मोबाइल कहै बंद छै? कऽ लै एक छै। बात कहू, माय के तबियत खराब रहै तऽ हम नहि देखतियै? हमरो जन्म देने छै ने। तीनटा तऽ तीनटा देख, बहिन छै देखैके एकर, तीनटा अधिकार बहिन छै। छै, दूटा भाय छै, की ओहो सब केलकै? नहि देखै छै तऽ कि हमहूँ नहि सुनू देखियै? ने, अहाँ कहितियै ने जे तोहूँ सब आबही देखही आ हमही जे सबटा करबै। हम तऽ एकलौता हमरा छियै ने। हैत से पहिले कहू। आँय, आ देखै छियै ई नंगटावा केना केना करै छै से कहू ने पहिले। तऽ तहन एना मे अपन माय गुह पर पड़ल हेतै, छोड़ि देबै ओहिमे एनाहिते हम देखबै? तऽ तू केना चाहै छोड़ि देबै? देखै अहाँके छियै? हाथ छोड़ल सास छी छोड़ अहाँके। नहि देबै जखन छोड़ हमर देतै माय ई। हमर छोड़ माय देतै। जन किछो नहि छै तऽ हिनकर माय हमर के यऽ? हँ, के सभक माय सब छै, बुझलियै? केना नहि ककर माय छै? अहाँ जे छोड़ि देबै से अहाँके बनत? गाँवके लोक अहाँके कहत कि नहि गौआके जेतै कहै लए, से पहिले कहू। सबसँ नाक से कान नहि हमरा बुझै कटा छै, कऽ हमरा से नहि बुझै छै ई। माता पिता गंगा समान होइ छै आ ओहि लए लोक लड़ाइ करै छै? हम आ घर बुझलियै, वाला एहन एहन घर वाला के लोक की करै छै? हम से कहू ने। बुझलियै अपन माँ बाप तखने ने कहलियै अहाँ 5 दिन ले जाउ। चलू, 5 दिन नहि भेलै, 8 दिन हमरा कहि दैतै, ओहिके बाद 2 दिन 4 दिन फोन ई फोन केने रहथिन, बुझलहुँ? तऽ लाइट नहि आबै छलै ताहि दुआरे फोन नहि उठेने रहियै। देखलियै? लाइट मोबाइल चार्ज तहन तऽ अहाँ समाज पर फेकतियै। से कहू। समाज भेज दैतियै ने। आँय? आ समाद आब नहि केओ भेटल हेतै तऽ ओते कैला अथी करै छी से कहू ने पहिले। भऽ गेलै ने, गेलै ने। आब कनिया की कहै छै, अभी नहि जायब। हम छोड़ि देबै, हम बुझलियै? नहि जेबै, लेकिन आ नहि जायब, एखनो छोड़ि माय किया बाप देबै? हम कहि नैहर देबै, लोक तकर छोड़ि बाद दै हम छै? राखि देबै। देखियौ दू चाची, ठीन देखै के छियै? सब रहै छै, एक ठीन के केओ नहि रहै छै, बुझलियै? हँ, तऽ रहै छै ने तऽ हमहूँ अपन माय ऊपर पड़ल रहतै बुढ़िया हाँ के तऽ तऽ एहन छोड़ि कर देबै। एहन कर है पंच छथुन ई, एहन कर हमर खाना में जहर मिला दी है और नैहर नैहरे में अपन माँ बाप का सेवा करते रहिए। खाना में किया जहर मिला हम देतै? किया मिला एना देबै? ओना अपना हाथ करतै? पर नहीं है, मिला लिअ गो। जे किया जहर चाहे मिला छै ने तू देतै? चाहे छै हम मर जाए चुप हैं? हुआ, आ नैहर में मारै रही छी। मरि जाए एगो केहन नैहर बात बजै छी, देखै छियै? की कतऽ कऽ भऽ कऽ देलियै? रहतै? अहाँ मरि जेबै, ओ कतऽ भऽ कऽ रहतै? से माय कहू बाप पहिले। माय बाप तऽ रहतै। माय बाप तऽ हैं? माय बाप लगमे किया माय नहि बाप गुजारा रहैत जेतै? रहतै ने तऽ आँय? बियाहे नहि कऽ दैतै माय ओएह ने बाप। ककरो बेटी के छै भार रखे के कपार पर जे बेटी के लोक राखतै सब दिन से पहिले कहू हमरा अहाँ आँय एना बजै छी एना करै छी आइ सबसँ बौआ गाँव घरके संस्कार ही होइ छै बुझलियै आइ अहाँ करै छियै काल्हि भने दोसर करतै तेसर करतै ई नीक लागतै से पहिले कहू आँय एहि दुआरे एतऽके बात एतै राखू पूरा गाममे नहि हल्ला करब। इम्हर कहाँ जाइ छन वहाँ? ओ एम्हर कतऽ जाउ हम दोकान जाइ छी हमर इहो छथिन तेहने सामान कहलियै आनि दै लए तऽ नहि आनि कऽ देलखिन हँ बुझलियै हमरा घरमे किछु नहि छै हम वएह देखै छियै धूप लगैया छत्ता ई होइया बात लेने सब छी कतौ नहि हाथमे। बजबै चाची हाथ जोड़ि हम कैला बजबै अहाँ अपने हल्ला करै छी हमरा की हाथ जोड़ै छी से कहू पहिले हम नहि बुझै छियै घरमे केना की होइ छै नहि होइ छै तऽ हमरा समझेबै अहाँ अपने समझू बातके चलू बुझलियै ठीक छै घर जाउ चाची बसाउ हम जाइ छियै घर रुकै उजाड़ि रुकै कऽ रुकै रुकै।